तोरी बहनी कहाँ हम शादी करने से नहीं गई, अखन तक न पूछने के लिए आया है, न नाश्ता मिला न खाना मिला। अभी तो भाई हम पछता रहे हैं, कौन जाल में हम फंस गए। लोग ससुराल आता है तो भाई के इज्जत से मानदान करता है, अतो तो किछ न पूछ रहा है, लगता है कुत्ता बानर है। हम ही जाएंगे आप लोग पूछने के लिए, हमको ये बुझ रहा थी। दाइये। हाँ भौजी। कहलिया ससुरा जाके भूल तऽ नहि जेबै ने भाभी के? नहि ये, नहि भूलब, कथी लए अहाँ चिंता करै छी? जे कहै छी जहाँ एतबे कोन ठीक, कहूँ जाके कहीं बदलि जाब तब दुल्हा रहत सामने तऽ भाभी के याद आयत अहाँके। गे दाइ, गे दाइ, केना नहि भौजाइ के हम याद करबै? आँय देखियौ दाइ, एतऽ रहै छलै तऽ कते नीक दुनू ननद भौजाइ मिलजुलि कऽ रहै छली, आ चलि जेबै तऽ अंगना घरके सुन सान कऽ के एको रत्ती हमरा नीक लगतै? लेकिन दाइ, जायब तऽ अहाँ फोन करब की, ओहिसँ भी हमरा नहि नीक लागत। अहाँसँ हम रोज बात करबै। हाँ ये भौजी, वीडियो कॉलिंग अहाँ से हम गप करब। हाँ दाइ, हाँ, ई तऽ सच्चे कहै छी। हाँ, एते सुन्दर हमर गुड़िया केकरा घरमे जाइ है? ये भौजी। हाँ। हमरा तऽ मन नहि करैया कि सासुर जाय। देखियौ दाइ, हमहूँ सब ने मम्मी पापाके घर छोड़ि कऽ आयल छी कि नहि आयल छी? तऽ जाइ छी तऽ चिकनसँ रहब, जल्दी केकरोसँ नहि बाजब भूकब, बुझलियै? लाज करब, आइ नहि बाजऽ लागब केकरोसँ। नहि ये, दियोर से बतिया सकै छियै? देखी तऽ दियोर पर भी तुरंत बतिया लेबै। दियोर तऽ ओ कते के रहै छै, कहलक भौजी मन जचलक जे बजे है कि नहि, तऽ अहाँ बाजि देबै चटसीन। तऽ दियोर के ओनाहितो देखलियै तऽ मन केना दुन करे लगैया। आब देखियौ दाइ, दियोर के कथी? आँय, दियोर में कथी है? आब जेहन दुल्हा मिलल ओहि दुल्हा पर रहबै कि दियोर पर कथी जाइ छी? हमरा सबके नहि है। आँय, जेहन मिललै तेकरा पर छियै। दाय गे दाय, एक जुग कहलियै कनिया के कि कनिया ये लम्हान के खाना खिया देबै, हम तऽ काज काम काज में लग जाइ छी, हमरा ध्यान से उतर गेलै। ओकरो तऽ सोचे के चाही कि लम्हान के खाना खिला दे। आँय लेमहान, ये क्या दे रहा है? खाना जोन लेके बनिहार आया। जाके दे रहा है, इन हमार के इज्जत हुआ, नचा के फेंकेंगे ने आ थालियों टेढ़ हो जाएगा। क्या बुझ रहे हम? ई की बात अहाँ बाजि रहल छी? हम ही लेमहान? खाना सब खाते हैं, मछली मुर्गा अंडा सब खाते हैं, ये क्या हमको दिखा रहा है? लम्हा बस यहाँ इनके हमको दिखाता है खाना। की करबै लेमहान, भोरे से सब काम काज में लागल छलै। तो कामे बुझिएगा, लम्हान के इज्जत नहीं बुझिएगा आप, कामे सबसे प्यारा है ना। बाप रे। लम्हान भूखे अपना टिटियाते रहे। नहीं। ध्यान नहीं आप खाना नहीं खेबै? नहीं नहीं, हम ही खाना सब नहीं खाई, नहीं तो हम भोरे से फेंक भूख देंगे। ले छी, खा लिया ना, दाल भात तरकारी बना दे। हमको नहीं फरमाइए, दाल भात सब तरकारी अथी खाता है, एहन तो के दोनों बढ़िया नहीं खाता है। गे दाय, गे दाय, अपना जान के तऽ लेमहान के कहलियै खाना खाय ला, नहीं खलक, हम कनिये के चाल करै छै। कनिया ये। हाँ माय। एना सुन। कथी भेलै? कहली कि लेमहान हमरा हाथ से नहीं खाइ छथिन, कनि अहीं जाके कहियो ने खा लेथिन खाना, भोरे से नहीं खलखिन हँ। हम तऽ काम काज में लागि जाइ छी, अहूँ के ने ध्यान रहै है? आँय, ई की माय कर तऽ- कुटुम हमरा खिया दियै? हम तऽ दाइ के तैयार कर छै। अच्छा लबो। खाली अहाँ दाइये के तैयार करू, अहाँके आरो कोनो काम नहीं सुझाइया, बुझलियै ना? अच्छा लबो थे मम्मी, एते नहीं खिसियाबू, हम जाइ छी एते नहि मेहमान के दऽ दै छी खिसियाबत। खाय लए। जाके खिला दियौ नीक जकाँ। लिअ मेहमान जी, खाना खा लिअ। ये क्या खाना दे रहा है? दाल भात और सब्जी बस यहाँ दे रहा है। ठीक है माई, लाबो, हम जाइ छी मेहमान के दे लागी, खा लेती। ठीक है, जाओ, कनि पोल्हा फुसला के खिला देबै, हाँ, भोरे ठीक है से माई। भूखले ई छथिन। चिंता नहीं करतहिन, हम जाइ छियै। अच्छा ठीक है, गे जाओ। दाइ, गे दाइ, मेहमान तऽ लगे है एते कसाय, आब हम जेबै तऽ हमरा कहीं डाँटि कनि भगा दे। जाइ छी अपना जनतम खिएबै तऽ सरोजिन जाके मना के केनाहितो कऽ के। मेहमान जी, खाना खा लीजिए ना, क्यों गुस्सा है? हमको खाना क्या दे रहा है? बस यहाँ खाना इतने देर से हमको पूछता था भोर से। अच्छा हाँ? मेहमान जी, दाई के हम तैयार करने लगे थे, समझे? तैयार दुनिया करते थे, हम सब ने बुझते हैं। अब सुंदर है से आता और कोनो चीज के लूर नहीं है, यह सब खाना होता है। ना मेहमान जी, ज्यादा नहीं बोलिए, ये है ना चश्मा, वो गिर जाएगा नीचा। सीधे में ऐसे में भोग देंगे, गिरने के दाम नहीं आता। ये क्या बात कर रहे हैं अब क्या मेहमान जी? बात कर रहे हैं? ये दिखा रही है ना, ये गिर जाएगा, समझे? सीधे में क्या कपारे फोड़ देंगे, क्या गिरेगा? हमको ज्यादा लूर नहीं नहीं बोलिए है ना, कितना दूर नहीं हो जाएगा, समझे? से मत कहिए, सुपने का बना देंगे आपको। अच्छा हमको तो और ककरा बना देंगे? अच्छा मेहमान जी, पहले खा लीजिए। ना ना, हम खाना था ये नहीं। सब है ना, ये पूरा गिर जाएगा नीचे फ्रिज से। टूट जाएगा, मत छुड़िए इसको, फ्रिज का कीमत है। अच्छा खा लीजिए पहले। ना ना, हमने खा खाना लीजिए खाया। प्लीज, खा लीजिए। अपने खाइए। इतना अच्छा मुंह से में दाल भून के चावल खाइए। सब्जी बेटा खा लो ना, क्यों डरे मा कर रही हो मेरे अंगना में? ड्रामा आप कर रहे हैं, सीधा मुंह में टेढ़ हो जाएगा आपको। अच्छा अभी हम बताते हैं। हाँ मंगाया गोरा गोरा फिर गाली दे रहा है। काहे आया रे, काला काहे आया रे जा दे, मार लक्षण बाकी है। चुट्टा के फिर ओ गाली देना है। पूरा गांव घिनाया रे। गाँव तो देखिए बेटा ना, घिनाया खा है। लीजिए प्लीज, खा लीजिए। ना ना, हम नहीं खाएंगे। लीजिए। दे दे मत सटिए, क्रीज टूट जाएगा हमको। अच्छा। कोट के क्रीज टूट जाएगा। दाई के दाई, अब हम की करिए? हमरो से नहीं मानली, नहीं हमरा साउस से मानली, हमरा छै दाई के हम बोलबो जाइ छी हम। हाँ। रे बाप, एहनो भेल सब एके गो खाना लऽ कऽ आबैया झूठे के नाम करै लए। हम बड्ड खीबै छी नमान के, केहन खीबैया से तऽ ऊपरवला देख रहल छी। कोन फसामे फँसलै हन ससुरारिमे से नहि कहियो। एहन बुझती तो भन्ने उमरे सोमरे चलि जितू अपन। भूखे भोर से टिटिया रहल छी, अब टाइम बीत गेलै, शाम पड़लै, चाहै छै रौतको खाना एके बेर खिया दिअ, बस भऽ गेलै। गे दाई, हमरो से नहीं मानले। हम गेली सरहोजिनी जन के खाना खीबा आ नहीं मानलक, तऽ आब हम की करिए? माइयो के बात नहीं मानलक। दाई, ई करू, वहीं चलि जाओ खीबा लागी। देखी गे पुचकी दाई, हमरो से ने नेभान खाना खेलको, ने कनिया से खाना खेलको। अब बताही, अब ओकरा के खिलेते से कही तू आब। ई करथिन ना माई, दाई जेतै नहीं तऽ खा लेतै मेहमान जी, नहीं मानऽ वाला है। धुर जाओ ये भौजी, हम केना जइयै? हमरा अपने लाज लागैया। ई अहाँ की बजै छी? अहाँ तऽ भेलियै घरवाली, नहि जेबै तऽ खा लेतै, बुझलियै? हमसब कनि अनचिन्हार जकाँ ओकरा लगैत होबै, लाज होय वला नहि बात। कनि जेबै तऽ मानि जेतै। लिअ, जाउ जाउ, खिया देबै। नहि ये भौजी, हमरा देह थरथरा रहल यऽ। केना अच्छा। हम अपना घर वाला से बात करबै? यही खेले रही अहाँके, अभी ते देह थरथरा, आ जब घर में जेबै तब? धुर जाउ, अहाँ जे छी ने केहन केहन ठीक है बात। तऽ कहै है आँय, हमर बेटी के देह थरथरा है, ठीक है तऽ कहै है, कोनो बेजाय कहै है? अहाँ नहीं हमर बेटी खेलार ना ना है। हाँ, चुप होत। ताहि दुआरे तऽ बेटा में बेटी के बियाह करै छथिन। बजै से लाजो शरम नहीं लगे। भौजाइ छै तकरा हम नहीं समझेबै की? आइ गे धोचिया, हमरा कथी के लाज शरम लगतै गे? हमरा से जे लड़ै छै पट्ठा गे नहीं। माय गे, गे कथी लए लड़ै छै दुनू साउस पुतोहु? आँय, तोरा सबके बुते नहि खेलकौ तऽ ला, हमही जाइ छी अपना घर वाला के हाँ, मना लिअ दाइ, आउ। तू अपने ने कहली दाइ हमरा देह थरथराइ है। अब देह थरथराइ है तऽ की करबै? हमर दाइ जते मान जते हनुमान जी की, लिअ चलू। जो अब पोला के कते नीक दिन जकाँ हम खिया देह दिअ। थरथराबैत रहबै? एक ने एक दिन तऽ अपना घर वाला के तऽ हमरे मनबाबै पड़तै। अब घर में घुसल ये एको गो नहि आयल सामने आ फेर हल्ला करबै घर में बवाल लेन के ने छोड़बै ने। पूरी बैया ननद हो हो बाहे पूरी बैया ननद पवनमा करे रे सो। ओ हाँ, तू शोर कर ने, तू शोर। आ सैया जी के तोरा ला कारे देहिया, आ राजा जी के तोरा ला कारे देहिया दरा दिया। तोरा तऽ नहि तऽ दरा दिया। सैया जी के तोरा ला कारे देहिया दरा दिया उठे पोर पो। मौगी के दक्षिणा फुटिया, मौगी के छलगे के पकड़ ताके पटका जा मौगी फटिया मौगी ने तो। जेठ के महीना ए राजा जी फाटैया हमर थोर। थोड़ा फाटल छै तो तो नहि तऽ थोड़ा फाटल छौ। गे दाइ, गे दाइ, केतनो मर्दाबा के मनबै छियै तैयो ने मानै है। आँय सैया जी हमर छथुन भोला भाला मोर। तोरा तोरा एहन तऽ कोइ नहि छै। ए राजा जी, काहे तमसाती हैं? तमसाएंगे नहीं। खा लीजिए। नहीं खाएंगे ई खाना। क्या खाइए? बस यहाँ खाना है ई सब। तो छोड़िए ना, बस या नहीं खाइएगा तो एक काम करिए ना, अंडा बनवा दे। हाँ, अंडा बनवा दीजिए। बनवा देना। हाँ हाँ। खाइएगा ना तो? हाँ, अंडा खा लेंगे तब खाएंगे। ठीक है, तो हम अभी हम अंडा के व्यवस्था करते हैं। अंडा खाइएगा ना तो गर्मी देह में फूकेगा। माय। बोलू ने ये। एक बात हम कहियै? कहू न। ई सब देखै छथिन अंगना में की हो रहल है? सब देखै छी हम। हिनकर बेटी आ जमाई बड़ खेलाड़ लगे। है, देखनी। अहाँ कथी बाजि रहल छी ये? हम गेली एते प्यार से खेबा लागी तऽ नहि खेलकैया। आँय, ई सुनै छथिन कि ने? हम सुनै छियै सबटा आ देखबो आई करै छी। दाइ जे गेलै तऽ कहलखिन ना खा लू ना, तऽ कहै अंडा बना दिअ। तऽ केहनो है तऽ घर वाली है ना। अहाँ केहनो छियै तऽ सरोजनी छियै आ हम केहनो छियै तऽ साउस छियै। धुर जाओ, हमरो तऽ घर वाला है जे पीछे पीछे रहे है के दौड़ित, लेकिन अहाँ जमाई जकाँ एना नहीं करे है के। हाँ ये चुपू, अपना घर वाला के सब बड़ाई करे है। भौजी। हाँ। मैं की गे दाई? कहलियौ अंडा तैर दी ना, मेहमान तोहर खेतौ। सुनलखिन, देखलखिन बेटी की एलै कह, आब जेथिन आब अंडा तऽ की भऽ बनाबथिन गेलै? कऽ। तर तर के दियौ, चलू दुनू आदमी तोड़ै छी। तऽ जइयौ चलू ना ने दुनू कोइ भौजी। जेबै तऽ भेलै ने ई बात कि हम अकेले जेबै? चलू। एली टाइम खाली खुसर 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 करैत रहतौ। अभी तऽ एना कर, हमर दाइ जे ससुरा जेतै तऽ और हमरा ई दशा करत। बाप धुर रे बाप। जाओ। तोरा तऽ केहन एनते बात सब दिन बाजै छी। काम करे में करनिया बज्जर खसैत रहै गे माय गे जो न गे जल्दी सन अंडा हमरा सैं के तैर के दे न तहन हमर सैं गरमेतै तऽ कहा अंडा तर देते हैं ककरो चाल चूल नहीं देख रहे अंडा में। अरे चाल चूल केना देखबै राजा जी अरे यहाँ तऽ एम्हर मुँहे घूमल छियै पाछे देखिए न पाछे अंडा तऽ तरा रहल छै सही में बोलिए ए राजा जी हाँ। एगो बात कहे बोलिए ना अरे इधर अंडा तरा रहा है हाँ। उन्हें चलिए ना आमलेट बना देते हैं कोई नहीं है नहीं कोई नहीं है चल चलिए ना पुआ पका देते हैं चलिए कोई नहीं है सब एम्हर लगा है तो उम्हर पुआ पका देंगे क्या हाँ चलिए जाओ आइ गे दाइ केहन सुंदर हम अपन बेटी के मोक्तापुर शादी लगैले छली आ से ई लेवनवा के फेरी में हम पड़ गेली पेड़ के धऽ दैया पेड़ के धऽ दैया हमरा आँय कखन तो अंडा खायब तऽ कखन तो मुर्गा खायब तऽ कखन तो मीट खायब माथा के भुकैले रहैया माथा के भुकैले रहैया हमरा ई लेमनमा अभी कथी भेलै अभी और तऽ आगा तऽ बाकिए है ई पहिले जनत है ना की होते की चुप ना एना लोलो डाल दे ज्यादा हमरा के बजली लगी तऽ। डांटे है कि हम कहै छी सही बात तऽ फटर फटर बजे कोरोना में तऽ रोग धैले है आबै है लबर लबर बाजेला एको रति तऽ लाज शरम होबे नहि करै है कि सास करै है पुतहु बैठ के तमाशा देखै है आ जर मिल भगैले चूल्ही लऽ तऽ नहि भेलै जेना बजै छथिन ज्यादा बजली ना तखन ते हम देखा दे बढ़िया से हम कहै छी अभी चुप रहते जे करऽ के जे बात नहि तऽ होबे करतै अभी मेहमान है अभी दाई है अभी अंगना में तू चलि जेतै साफ छी तऽ कि हम साफ छियै तोहर के आँय फटर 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 बजैया तखन से आ कऽ के देबै तऽ लुब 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 खाइ खाइत खाली हाँ हम ही खेबै ई हमरे ला बनबै हम ही कहले बना के लाब शौक तऽ भारी होय मेहमान के जे सात गो चीज पर जाहे मन लोभी आदमी के ये लेमहान सब सासुर में लोभ करे है तऽ की सब धो के दे दिए मेहमाने के हमरा जते औकात रहते तितना ही करबै हम हिनकर बेटा एहने छै जे गेलै हमरा नैहरा में तऽ नहि केलकै हमर बेटा कथी ला ओहन रहत तऽ फेर केला बजे है ई कोन गौरा पुजले छले जे ऐसन घर वाला तोरा मिललो हमरा बेटा नहीं तऽ केकरो साथ खानदान में नहीं होते गे आ हमरा लग आबै छै मुंह लागल बजेला हमरा लग नहि बजल कर कहि दै छियौ चुपचाप ई काम कर हम जाइ छी दै लागी लगू तो जल्दी रुक ना होय दही ना छटपटाइ छै ई करू ने जरा के दऽ देथिन ने ओकरा लबर लबर बाजै छै खाली लबरी नाही लबर सटकी अभी तो बर्दाश्त तऽ करही पड़तै बाद में तऽ हम देखे लेबै एकरा अभी हम हमरा छोड़ै तू छी। की देखबे गे तू बाज कते बजबे अभी हमरा तू की देखबे पलट सरिया आ नीक जकाँ खिया दही जाके ई नहि पका देथिन हमरा हाथ पर दुश्मनी से हम कथी ला तोरा पकैबौ कोन ठीक हिनका पर विश्वास छै से मुंह सम्हार के बाजल कर ई चुप रहथिन से कह दै कहै छी हम छियौ, अभी हमर बेटी दामाद के देख के तोरा धार लहर जे पड़ि गेलौ हँ धचिया जो अच्छा किया गेलै रुक, मन रुक निर्लज्जी रुक गिदाई गिदाई गई ई दाई के लाही गेट बंद कऽ ले ने कनी देखिए अपना राजा जी के कोड़े में सुताएंगी जरा लगेगा तो कमल ओढ़ाएंगी हे अपना सिया जी के कोरा में सुताएंगे जारी लगेगा तो कमल ओढ़ाएंगे जारी लगेगा तो कमल ओढ़ाएंगे राजा जी ये बड़ी मोन लग रहा है एहन हमरो बड मन लागैया हाँ ये नहीं के हम रहेंगे नहीं के क्या हाँ चिपका कहे कि हाँ। अपना गांव ले जाइएगा ना हाँ। तो बाहर प्रदेश नहीं चले जाइएगा हमको छोड़ के नहीं छोड़ के नहीं जाएंगे पूरा ठंडी गाँव में बिताइएगा की पूरा ठंडी बिता के तब जाएंगे ये दाई लगता है हमर भौजैया आ गया है सरोजनी जी लग रहा है हाँ देखते हैं देखिए ना नहीं तो क्या कहेगा से हमर ननद क्या कर रहा है घर में इतने देर सही है और देखते हैं हाँ भौजी हाँ दाई ये की? अहाँके कनिको लाज लगे है कि नहि अभी तऽ उतान भऽ गेलियै की कहै छी भौजी बजा लेलखुन ताहि दुआरे हम चलि एलियै अंगना में भौजाई है मतार है आई तुरंत घर के दरवाजा बंद कऽ लेलियै आय रहल नहि जाइ है कि ससुरा तऽ जेबे करती लेकिन एके बाजे ना उतान भऽ गेलियै अहाँ धुर जाओ अहाँ अंडा खिया दियौ हमरा घर वाला के एनी सुनू जाइ छी हमरा लाज हमरा बुते लागैए। मेहमान नहि मानते बुझलियै अहाँ खिया दियौ अहाँ छी ओकर घर वाली जाउ ने मानि जेतै हम जाइ छी जाओ खेलड़ी की कोन जाल सरोजनी नहि अरे बस बस कहली मेहमान जी हाँ। भैया लिअ अहाँ पसंद के अंडा आप खिलाइए आपको हम खिला देते हैं अच्छा मेहमान जी, हाँ। हमसे हाथ से खाएंगे? तो और क्या। नहीं, आप खा सुरजनी जी लीजिए। लगेगा तो आप तो भाई के मुंह में खिला सकते हैं। अच्छा ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, खिला आपको हम खिला देंगे। नहीं नहीं, ये तो लाज वाला बात हो गया ना, हम कैसे कैसे लाज हो खाएंगे? गया? लाज वाला सवाल नहीं करिए। अच्छा लीजिए, खाइए खाइए, मन मार के, मन मार के। कैसा लगा? ये बड़ी मस्त बनाई है। अच्छा मेरे हाथ जितना का है ना? सुंदर है रहते सुंदर देते बनाई है। वैसे भी मेरे ससुराल में ना सब तारीफ करता लीजिए है। ना, आपको खाइए ना। नहीं नहीं, हम नहीं खाएंगे। क्या? कैसा बात कर रहे हैं? नहीं नहीं। तो हम नहीं खाएंगे तो? नहीं, आपको तो खाना पड़ेगा। नहीं, नहीं, नहीं नहीं, खाइए खाइए। नहीं सजन, खा लीजिए। ऐसे कैसे तुमको जाने देगी हम यहाँ से? खा लिए पेट तो और मजा रहेंगे, नहीं जाएंगे तो और अच्छा लगेगा। अच्छा लीजिए, खाइए खाइए। हाँ खाइए ना आप। नहीं, हम तो नहीं खाएंगे, हम तो बस खाते हमारा रहते हैं। साथे रहिएगा। क्या? हमारा साथे? हाँ? आप क्या बोल रही है? साथे रहिए ना, सहज नहीं लगेगा क्या देखिए है? इतना हिस्सा है। सुंदर, इतना सुंदर अपने नंद को तुम्हारे हाथ में हम दिए हैं, वो तो- समझे? वो तो अलग बात है, तो आप मगर और सुंदर लगते हैं। सुंदर है ना, मेरा पति है, चुमा ले समझे? लेगो। ए पहले खा लीजिए। देखिए, कैसे मुंह में कोट लेते हैं। लीजिए लीजिए, खाइए खाइए, हाँ, खाइए। कैसा लग रहा है? और बहुत बोलिए। अच्छा लग रहा है। हाँ वैसे भी अगला बेर से ना हम्म। और अच्छा चीज बनाएंगे तुम्हारे लिए, बहुत अच्छा। अब हो गया, पानी लेके हम आ रही है। आप बचिए ना, कहाँ जा रहे हैं पानी के लेके? हमको बहु एबे करेगा लेके। अरे वो नहीं आएगा, कौन उसका आएगा बात कर रही है लेके। आप? हाँ? कभी बतिया लीजिए ना। बात तो अब हो गया। कोरा में बैठ रहे हैं? नहीं नहीं नहीं। मोन लगता है कखन बैठ रहे हैं कोरा में। खाइए ना, प्लेट को चाट के खाइए ना। तेरा चटा रहे हैं। क्या छोड़ के जाओगे तुम? नहीं कान में, नहीं कान, किया काने छे तू? दाई गे, तू चल जेबी त तोर याद हमरा बड आयत, बड आयत। तू रहे छले त हमरा कोनो चीज के टेंशन नहीं रहे छलक। एक बोली पर जे कहे छली से हमर बच्चा कह दै छलक। तू चल जेबे त के हमरा कह देत, के कह देत? गे चिंता किया करे छे? भौजी हौ ना, भौजी सब काम काज कह देतौ तोरा। दाई तू चल जेबी त हमरा आटा उटा के सान के दे। गे केहन छे आय? जिंदगी भरि चाहे छी बेटी के हम देहरी निपबाबैत रहू। नहीं गे दाई। भौजैया हो, भौजैया आटा सानि देतौ, तरकारी काटि देतौ, भात बना देतौ। अब हम जिंदगी भरि हम तोरे सबके करबो तो हम सासुर में हम कहिया करबै? कहलियौ कि दाई जो लेमहान खा लेले होतौ, सवेरे सकाल बिदागरी कऽ देबो तऽ ठीक रहतौ, रात ज्यादे भऽ जेतौ तऽ नहीं अच्छा रहतौ जायमे। कहलियौ जा लेमहान के बोला के लाबऽ गे, जा। हाँ, हम कहै छियै हुनका। हाँ। बिदागरी तऽ जाय दे। ने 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 गेदाय गेदाय, आँय ई हमर भौजैया आ हमर घरवाला घर में है आ केबाड़ी किया बंद केने छै? आँय हम छलियै ओकर बहू तऽ हम बंद केने छलियै तऽ चलतै, लेकिन हमर भौजैया किया केबाड़ी बंद कऽ लेलकै? ये क्या कैसे कर कर रहे रहे हैं हैं जीजा क्या जी? करेंगे? के धोचिया निमघानी हमर भौजैया, आँय तू हमरा घर वाला के पठेबे गे? आँय तू हमरा घर वाला के दाइ। चाहे चाहे हमर घर बसे से पहिले उजाड़े ला चाहे छै? सुनू ना दाइ, पहिने हमरो बात तो गे सुनू। कथी सुनतै, कथी सुनतै? आँय तू की बाजबे गे? ये हम तऽ बुझै छलियै हमरा दाइ, घर वाला के ई फंसा हम लेतै, एकरा मेहमान फंसा के आमलेट खिबै छली, की केलकै हमर हाथ पकड़ के ओहि पुंगरा देलकै, सीधे हंसी मजाक करऽ लगली। हमरा ई सब तऽ पसंद नहि, अहाँके तऽ बुझले है कि हमर भौजाई केहन अइ केहन नहि। गे दाइ गे दाइ, ई मनसा केलकौ रे टुनकी वाला लड़ला के बाद हरौना। हंसी मजाक करे मुंह में छियल के। तोरा एक दिन भेलो बियाह के नहि आ सब हमरा भौजैया के जाके पटेला, हमरा छोड़ के। देखे में कनी सुंदर लागे छै तें कनी हंसी मजाक कर। रे टुनकी वाला लकबा धरौना, तू तऽ हमर जिंदगी बसे से पहिले उजाड़ि देला रे। कथी हम उजाड़ि देब, कथी उजाड़ि देब? बाप रे बाप, हम नहीं जे के बाबा, की भेलो, की भेलो? कथी ला कानै छै, कथी ला कानै छै, बोल ना। आँय? गे मैं गे मैं बुझ कते सुंदर तऽ तू एते पर से गेल छली, की भेलो बोल ना। गे की बात गे सहोदारी, जब बोलबी तब ना हम बुझबो तोहर दुख की भेलौ है, बोल ना। गे मैं की बतैयौ तोरा, तोरा न से बतिया के गेलू घर जकैते तकैते देखै छी ई भौजैया के पटकने छलै मनसा। अब तऽ हमारा जिंदगी उजरिए गेलौ ना चुप दाइ, गे। नहीं का हय, केहन छी अहाँ आँय लाया लतार बियाह भेलै हमर बेटी के, हमर बेटी के घर उजाड़े पर छी अहाँ। अहाँ जे एना आँखि मुँह कऽ कऽ हमरा पर जे खिसियाइ छी जे अहाँ जमाई के हम फुसला लेलियै, अगर तऽ हम अंडा खिबै छली प्यार से, ई हमर तऽ हंसी मजाक करते करते उंघरा देलकै, तऽ हमर कोन गलती है एहिमे? मतलब अंडा खिलाबै छलै अहाँके देह पर सुति के? हाँ, पूछिए ना जमाई से, जमाई से पूछिए ना। जमाई से हम आइयो अहाँ इहे किरदानी करल हमरा बेटी से बियाह कैली हा? ई कनि हंसी मजाक कऽ लेल तऽ की भऽ गेलै? सजमनि लगतै तऽ की भऽ गेलै? सजमनि से लोक ओते हंसी मजाक करे है? कने हंसी मजाक माय गे। आँय? हम एहि मनसा साथे नहि जेबौ, नहि जेबौ हम। अखन के अखन एहि मर्दाबा के तलाक दऽ कऽ दोसर सैख हम कऽ लेब। ई की बाजे, ई की बाजे छै, ई की बाजे छै? ई की- नहि। सुन ना, नहि नहि, हम समझा दै छियै लेभान के अच्छा तरह दाइ से। आब जे भेले जे भेले है, चलि नहि, जाओ। ए। जाओ, लेट हो अहाँ गेल, तऽ चलि जाओ। बजबे नहि करू बेलजिया, नहि तऽ हाय बहन निर्लज्जी, एक नंबर के केहन निर्लज्ज खानदान के छै आँय? जे हमरा बेटी के घर वाला के फंसैले छै धचिया। देखियौ, उठले दुनू मतार बेटी हमरा चापि देलकै, एने हम बजियाए आँय? केना नहि करै चापतौ छै? केना नहि चापतौ गे धचिया, केना नहि चापतौ? तू तऽ हमरा घरवला के फुसला लेला, लोभा लेला गे। आँय? हे दा, एहन बोली नहि बजथिन से कोई। ये यहाँ चाल चलन से तऽ रोज गार बात सुनै है, यहाँ चाल चलन से लबरी नहीं तऽ लबर केना लबर लबर नैहरा में लबर। बास होइत तऽ ई धचिया के से नहि जाय? आँय? है, क्या गो यारवा भतरवा अहाँ रखने केहन हेबे छियै? से नहि जाय? आँय? औरत खराब होय तऽ मर्द, मर्द के ओहि ना बुझे के चाही कि ना ना शादी भेला का अहाँ एहन एहन किरदानी करै छियै यौ? कथी हम केलियै? की खराब कऽ देलियै? की खराब खराब कऽ देलियै? कऽ तू की नहि केला, की नहि केला? अरे हम कोनो खराब चलाऊ हम जे तऽ तू हमरा खराब छी। भौजैया के उठा के बाजार देली एते चौकी सुंदर पर। हमर बेटी आ तब हमरा बेटी के एना करैया? देखलियै मेहमान के लिए हंसी मजाक आ दुनू मतार बेटी हमरा फंसा देलकै अहाँ सब लगा। कऽ देलकै। शक करबे करतै। केना नहि शक केना करतै? नहि शक करतै गे धोछिया, केना नहि शक करतै? तू किल्ली मार के छली अंदर में दुनू आँय, तऽ हमर बेटी के शक नहि होतै गे? निर्झमिया अपना से से नहि मोन भरै हौ, चल तो 10 गो। ई की बात हे छै? एकरा कते चुपचाप रह जतै, नहीं हम खचाइर देबै हमर ते चुपचाप जमाए रहि के आगू में जेतै। लाज नहि रहतै एकरा। निर्जल्ली नहि तऽ निर्जैया। हम नहि जेबौ माय, एहि मनसा पर नहि जेबौ, एकरा बेला एतऽ से। गे दाय, कते पाइ कौड़ी खर्चा कऽ के तोहर बियाह शादी केलियौ हँ आँय, आ तू कहै छी नहि जेबै? कतऽ कतऽ ने लड़का ढूँढलियौ, कतौ नहि मिललो, ताहि दुआरे एकरा से कऽ देलियौ। की करबू आब हम? समझा दाइ, बुझा कते दै छी। भाग से एते सुंदर लड़का मिलल, चलि जाओ, जाओ, की करबै, जाओ, चलि जाओ। हम एके शर्त पर जेबै एहि मर्दाबा साथे, एके शर्त पर जेबै। जब तक हमर शर्त नहि पूरा करतै तब तक हम नहि जा सकै छी एकरा साथे। दाइ, अहाँ के एहन कोन शर्त है? अभी तऽ कहि दियौ ने सबके सामने माइयो। मनसा के हम एकेटा कहबै कि हमरा छोड़ि के पराया मौगी दिस नहि ताकतै। हाँ, कहियौ। नहि तकबै हम दोसर दिन। कान पकड़ि के उठि बैठ करू अहाँ, तकर बादे हम विश्वास करब। कूदै है केना बंठा, कूदै है केना? भऽ गेलै, आइ तारीख के बाद हमरा भौजैया दिस नहि ने नजर फिरेबै। नहि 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 जल्दी आ अहाँ के बुझाय है दाइ जे हमर भौजाई एहन है जे तुरंते सब कऽ लेलियै? आइ चुपू अहाँ तऽ, अहाँ तऽ बजबे नहि करू। अगर वहाँ नहि रहितै तऽ घर से भागि जैतै अंडा दऽ के। आँय? हाँ। हमरा आब हम की साथे करी? खिबै अहाँ के बाली। घरे वाला वहन जब खीबै छलियै, ओकरा मुँह के पुछियौ तऽ अपने से ये खेलक। मर्दावा तऽ लोभित होबे करे है, मौगी के ओतऽ दूर रहे के चाही कि जे गेली सटिया के अंडा खिलावेला। खैर छोड़ ना, आब मर्दाबा बनि गेलै ना, कान पकड़ के उठि बैठ कऽ लेलकै ना, आब नहि एना अब करतै। चल जा सासुर, चल जा। की देखू ले माँ। लेट होइ छै, लेट होइ छै, कते चिल्लाइ छी? जाओ अहाँ ये से। याबा के तोरा बैगन बारी में झारा फिरतौ। नहि कानू दाइ, चुप। बैगन बाड़ी में झाड़ा फिरे जेबे तू तऽ आरो जाय बेरी में जुग में भूर करे छै। नहि नहि मेहमान, हमर दाइ के चिकन से रखते। आब तऽ हम जा रहल छी बढ़िआँ जे सासुर। देलक बेटी, जे कोनो चीजके भेलै दिक्कत तऽ नहि। हम बता देखलू देबै हमर एकरा, हाँ। एकेटा दुलारू बेटी, हमरा बेटी के नीक जकाँ रख। ठीक छै, ठीक छै। आइ तली रहलै नैहरा में एकोटा नहि एलै कोनो अथी उपराध, बुझलियै? ठीक। हमर ठीक है। बेटी के नीक जकाँ जाइ रख। छियौ। जाउ दाइ, जाउ, नहि कानू, जाउ। हँ। आ जा तनी मेहमान फोन अहाँ करब। सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? आइ देखलियै कनि काल लाइए हम अपना स्याक से अलग की भेलियै, आ से देखियौ हमरा भौजैयाके साथे की करे लगलै। आँय, एना करबक चाही? सहीमे लोकसभ कहै मर्दाबा पर कखनो विश्वास नहि करी, आ से देखियौ हमर से केहन भऽ गेलै यौ। अहाँके अछैत बहु नया नवतर कनिआँ यए, आ तकरा छोड़ि कऽ ओकरा भौजैयाके करबै किछो तऽ ओकरा शक नहि हेतै? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर घरवला केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे बियाह केलहुँ हन तऽ परिवारके साथे अहाँ ई करू, दोसर मौगीके साथे नहि करब।